की भेलो कथि ले तू कोने चला है हां की भेलो के कह ना देखि त केना कोने देले हन के चुप ना ये बाबू बाबू ये नहीं कान की भेलो कथि ले कानै छ तू कथि ले कानै छ चल अंगना चल नहीं किया हम अंगना नहीं जेबू मैं अते रहबे अंगना चल ना की हमर साउस घर बनेते बुझली हां बैस वही ला कहलको कि 50,000 रुपया लागो मैं से मांग को हम कहलिए हमर my कतौ से देत पैसा नहीं छै हमरा my के पैसा वही ले सब मिल कर टिचोरी के मार मारलक कोना घर से हमरा भगा देलको ना तू ई कह हमरा सबटा जे हमरा पैसा कौड़ी छला से त तोरे बियाह दान के लियो से पहिले कह नहीं हमरा दोसरो बेटी त नहीं है नहीं बेटा है नहीं आ नहीं घर वाला है तो सब चीज तोरे देलियो आब हम अखन कतऽ से 50,000 रुपया आनब से कह नहीं की कह ना छोटकी के बियाह ले जे पैसा रखने छी दऽ देना हमरा तो फेर ओकर बियाह हम कतऽ से करबै से पहिले कह नहीं अपने हम चौका बर्तन कऽ कऽ खाइ छी से पहिले कह हमरा ओ स्थिति है से जे रहै तऽ हम चौका बर्तन खा कऽ कऽ खैती आइ तोहर बाबू रहितथुन तऽ ई स्थितिमे हम नहि ने रहिती से कह हम बुझै छियै लेकिन हमर सास नहीं छौ समझै वाली हमर घरोवाला तऽ एतऽ नहीं छै जे कोनो उपाय धरा दिते रहे हमरा मैं अगर कोनो गुंजाइश चलतै तऽ 200,000 रुपया दे गे बाबू केहन बात कहै छी हम दोसर के लऽ कऽ दऽ दैतियै हम कतऽ से दियौ ओहो चौका बर्तन जे करै छै 1500 के हमरा महीना दैया सेहो नहि हमरा देलक लऽ कऽ जे तोरा हम दऽ दैतियौ ओहो कहलकै हमर बेटा बीमार है एहि महीना नहि देब हम तऽ की कहै छै हमरा हम एकटा घर छौ ओहो बेच लेबो हमहूँ बिका जेबो तऽ नहि हेतौ की कह ना देखिए ना कोनो जोगाड़ कोन जोगाड़ हम करियै से पहिले कह नहीं हमरा छै कोनो जोगाड़ जे हम जोगाड़ करियै सुन ना की कह ना तू रखने छी 50,000 रुपया छोटकी ले ओएह में से हमरा दऽ देना जे कतऽ से हम छोटकी वाला पैसा लऽ कऽ दऽ देबो से कह ओकरा बियाह लए रखने छियै ना एगो बात तू सुन ना तू अभी जो बुझलिही आ हम मेहमान के फोन करै छियै आ समधिनियो के फोन कऽ कऽ कहबै जे नहि एते दुख तकलीफ दथुन कोनो व्यवस्था कऽ लौथ आ हमरा जे हैत ना तऽ तोरा हम देबौ लऽ कऽ बुझलिही काम जे करै छियै ओहो ने पैसा देलक तऽ कतऽ से दियौ से कह की कह ना तऽ नहीं जब तोरा बुते कोनो व्यवस्थे नहीं हेतै तऽ तू जो हम जाइ छी हम बेसी टाइम बितेबै तऽ ओहो लए हमर सासमे मार बौआ है बढ़िआँ से रही है बुझलिही हमर कलेजा नहीं माने है जे तोरा हम जा दियौ तू हमर बच्चा छै ने से पहिले कह लेकिन हम की करू हमरा पास नहीं छौ रह हम तोरा देतियो लऽ कऽ हम तोहर बेटी दोसर के देतियै हमर स्थिति तू खुद देखै छी जे कोन स्थिति हमरा अछि आ नहि अछि जो तू हम जाइ छी ककरो शौक नहि होइ छै जे बेटी कानि कऽ दरवाजा पर से जेतै आ माय बर्दाश्त कऽ लेतै से ठीक छै माय हम जाइ छी जो बढ़िआँ से रही है तेहन कसाई सब छै हमरा तऽ होइया जे मारि पीट कऽ राखि देतै की करतै नहि करतै छौरी छै की भेलो बाहर निकल कथी कहै छी मुनहर में जे घुसल रहै छै खाना पीना बनलौ कि एहिना घुसल छै तब लगत रहे खाना तऽ बना देले जो ना खोबा ना तऽ खेबे तऽ खाली बोले ला सबके चमकी बीमारी धले हो ना एखन को के चमकी बीमारी उतार देबो बुझले तो से कम में रहे भनसा कऽ लेलही कपड़ा राखल छै बर्तन राखल छै के धोतै आइ तो ना तो का से खिचबैये हम नहीं खिचबो से समझा दै छियो पहिले अच्छा आ जतऽ जेबही ओतऽ के कह देतौ नौकरानी छियो के हां नौकरानी के लेली कथी करतौ खाली खाइ गर्मी सब के न झाड़बौ गे छुला छन तोरा नहीं दिमाग छौ नो ओकरा पठली पाइ लाबला पाइ जे लतै तऽ दुइये टा काजे करे के छै कि ओहि पाइ से तोहर बियाह करबौ फेट के आरो आ ना तऽ फेट के घर बनबै ल लिए नमरी लेके तो गिन के रख बेसी नहीं बोल देख पनहौती बनले त बन बन फोड़ा लगबौ छौरी हां हमर माथा के तावा जका चुल के मार जका तूफान मार रहल छौ हां बाप रे पानि दही ना बैसु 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 लेट भ गेलै पाइ लाबऽ में की नहीं गाड़ी नहीं मिल रहत न ओइ चलते एके चमेटा में मुंह हलुआ क देबौ कहलिए पाइ कौड़ी व्यवस्था करऽ में टाइम लाग गेल होतै की एक दिन रहिए गेल रही जो पाइ भेट गेला हाथ में त एक दिन रुकिए जेती कोनो दिक्कत नहीं की हम कऽ लेतियै घर के काम हाँ सुनू ना पाइ दिया ना नहीं भेलै पैसा। मैं कहल कि तू जो अभी हम व्यवस्था कर के भेज दै छी। देखली ले ले नमरी। हां हां गेला तू तो लावेला पैसा। समधा समधौल करैत करैत समाध पठौल पठौल करैत करैत हमर जीवन चलि जात की गे। लेकिन तोहर मतारी मुसमतिया पाई नहीं देतो। पाई नहीं देतो। एई घर में तोरा रह के कोई हक नहीं छै। मन एई घर में तोरा कहि रहल छै। ए झटका कहि के आने ले पैसा मारे छी फोड़ देबो। फोड़ दे पानी नहीं ले ले। फिर कहैया मां कहल के व्यवस्था कर के पैसा ले ललका पैसा खत्म कर देबे के छै। बोली हम के साथे हम जाय छी खत्म करे एकरा खत्म ओइ के सब मन एकरा खत्म खाली खाली घर थर जाके खाइते आ घर में रहते। नहीं मरली ना आरती उतार दिया। आरती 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 उतार दिया। आरती उतारियो। आरती उतारियो तोहर। आरती उतारियो। अब अब हम बुझ गेलियो कि तोहर मतारी अब हमरा पाई नहीं दिया वाला छै। त बेटी हाथ से बेहाथ भ जतै। न बसले बेटी न घरे के बेटी। खाली चार ठकिया बोली के ते रहे केना बोलत रहे बोलत रहे खाली खाली बोलत रहे नीक से एकरा दहिन खाली मुर्गा चावल खाई मुर्गा चावल दाल भात चोखा नहीं खाइते बौआ कहीं एकर पैरे तोड़ पैरे तोड़ नहीं जाई तो संताप रहतै कि घर में लोथ एकटा पुतोह छी। एकरा जी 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 नहीं देबै। एकरा खत्मे कर देबै। खत्म कर एकरा। एना नहीं हुआ वाला छै। माय के सुन ना। हां रस्सी लाबे छो गोर हाथ बहान आ तब मार एकरा मारते मारते ती मुआ कर देबै। एकरा बेहोश कर की करै छी ने लोग अपना पुतोह के मारला के बाद दफनाबै छै। एकरा जिंदा दफनाबै छै। ना नहीं माने वाला छै। सुन छोरा कत गेलौ बजा के की जाने बजा के पकड़ के लाबे बजा के नहीं रहबे आ नहीं तोरा मतारी से पाई मंगबौ। बेटा के दोसर बियाह कर देबे। आ उना उ दिल्ली बम्बे कमाई छै। देखी ना कत गेलै कत रहि गेलै बाप रे बाप। चलो दो छी के जलमल हां की भेलै की भेलै ना की करऽ के छै से पूछ न रे बौआ के पोता। मां पदर खसुआ कने चल गेल छलियै रे वहां पर चाय पियला छलो मर गेल छलै चाय पियै ले चाय पिए जाइ छै तो ओकरा मारि के खूब अंगाना के मार तकर बाद ई सब गाइड के रुक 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 ना बेटा ए नानी होतौ तू घर में से कोदारी ल दे। हां बाड़ी में अपना कोंटा पर हां खूब नीक जगह खदिया कर छौड़ी तोह चल जो संगे। हां आ तकरा बाद एकरा की कर छियै सब अपना पुतोह के मार के गारै छी। एकरा जिंदा गारै जिंदा ठीक छै पाई नहीं लाए। रुक रुक हम ला दै छिया लाके जो लाके जो लाके जो my ओका पहिले मुंह में कपड़ा बहान ना चिचिया तो तब आदमी सब के ते एकरा मरम्मत भ गेल छै मालिश जाइ छौ मां। हां कुक तो खूब कस के काम हल्ला मत करिए कपड़ा बहन के रखिए। चला जल्दी जल्दी आ छौड़ी खदिया खन के जल्दी आ। छी के जन्मल गी बेटी जन्माबऽ के बेर ई नहीं सोचल कर जे बेटी जन्माबऽ जाइ छी त पाई कौड़ी राखू। बेटी के घर में त कखनो पाई मांग देतौ बेटा वाला नहीं देबही पाई त इएह होतौ। अखन की भेलौ जिंदा कपड़ा धो के आनलियै एकरा पसारि दै छियै। शनिचरी जे हमर गेलै से दोबारा फोनो तोनो नहि केलक हमरा। हमरा तऽ एकदमसँ कलेजा धुक धुक करैए। कहै छलै जे माय गै पाइ दे लेकिन हमरा पास तऽ नहि छलै पाइ तऽ हम कतऽसँ देतियै। हमरा तऽ किछु नहि फुराइए ई छौड़ी केना गेलै नहि गेलै। एकरा तऽ हम खाइयो पियै लए नहि कहलियै। एकर दशा देख कऽ मोन हमर एकदम अपने बताह भऽ गेल। पानियो नहि पीलकै। एगो काम करै छी पुलिसके फोन करै छियै हम जेकरा तऽ कमसँ कम ओकरो सहारा तऽ मिलतै कि नहि। नम्बरो कतऽ हेलै तऽ फ्री नम्बर तऽ हेतै ने। हाँ दरोगा साहब। हाँ हेलो कौन? प्रणाम दरोगा साहब। प्रणाम प्रणाम। कौन बोल रही है? हम अंगूरी बोलै छी। अच्छा अच्छा बोलो क्या है? अरे हमर बेटी कनैत खींचैत आयल छला। हमरा बेटी के सास बहुते मारि मारने छलै आ कहै छला हमर बेटी जे माय हमरा 50,000 रुपैआ दे, हमर सास घर बान्हत। हमरा सर नहीं छला पैसा तो हम नहीं देलिए। हम अपने चौका बर्तन कऽ के खाइ छी, हम कतऽसँ पैसा देतियै। से हमर बेटी एनाहिते चलि गेल, दोबारा फोन उन नहीं केलक। हमरा एकदमसँ घबराहट आबि रहल यऽ, बहुत हम घबराइ छी। अच्छा अच्छा, उनके सास ससुर जो है दहेज के लिए प्रताड़ित कर रहा है, पैसा के लिए? हाँ सर, बहुत अत्याचार करे है हमरा बेटी के ऊपर। उसका ससुराल कहाँ है? ससुराल सर 18 फतेहपुर गांव में। फतेहपुर? हाँ। तो आप कहाँ से बोल रहे हैं, किस गांव से? हम चरौत गांव से बोल रहे हैं। चरौत से बोल रहे हैं? हाँ। अच्छा ठीक है, तो हम आपके घर पे आए, आप हमारे साथ चलेंगे क्या? हम लोग अकेले निकल जाए? नहीं, हम भी जाएंगे। अच्छा, तो हम आइए पे आ रहे हैं। हाँ आइए मेरे घर पे, तो आपके साथ चलेंगे। लास्ट में तो आप ही का सहारा न मिलेगा हमको। अच्छा ठीक है, आप रोइए नहीं, हम है ना। ठीक है दरोगा साहब, आइए थोड़ा जल्दी में आइए, बहुत घबराहट में हम हैं। ओके ओके, रोइए नहीं हमारे। ठीक है आइए। पुलिस के फोन तो कह दिलिए, लेकिन पुलिस जेते भेला रे भैया भ गेलै। छोड़ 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 भ गेलै रे रे छोड़। पकड़ियो। अब कितना दूर जाना पड़ेगा? चलो। अरे थोड़ा ही दूर है, चले ना थोड़ा। हम इसको ऐसा हैंडल करेंगे, ऐसा हैंडल करेंगे साला उसको ससुराल वाले को सबको हम हालत खराब कर देंगे। समझता क्या, कानून के हाथ बहुत लंबा होता है। अच्छा भी की सुन, अकरा जो अपन नीक जगह धो दिए, ठीक है? धोला के रख दही कोना में। आ तू ना ना तो जल्दी सीधा फटाफट फटाफट बजिए, नहीं तो कन गोद रंग देबो, बुझले? चल अंदर चल। यही घर है? हां सर, यहां घर छियै। अच्छा आप यहां रहो। कोई है घर में? अरे कोई है? के छी? ई हमरा बेटी के सास छथिन। अच्छा ये सास और ये भैंसुर छथिन। यहाँ अत्याचार करे छथिन, दहेज के लिए प्रताड़ित करता है पैसा के लिए। ना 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 दरोगा जी, हम किछो नहीं छे, हम सब गरीब आदमी छे, नून सतुआ भेटै छी वएह खा के जीवन गुजर करै छी। तो फिर कैसे कैसे मेरे पास कंप्लेन की है? नहीं सर, ई झूठा बाजै है। अरे झूठ बोल रही है ना कि इनकी बेटी इन्हीं के यहाँ गई है, यहाँ चली आई आपको लेके। बताइए कोई बात? अच्छा इनका बेटी कहाँ है? मायके गई, कल ही गई। कल ले गई? हाँ। झूठ बोले है सर। झूठ हम क्यों बोलेंगे? हमारी बेटी आयल है वापस घर में। ना ना बेटी के मार पीट। देखो मैं कहता है सही सही बता दो, नहीं तो फिर जब कानून का डंडा पड़ेगा ना पिछवाड़े पे तो सब का ठिकाना लग जाएगा। ना ना मायके गई है। के my अकेले का ले भाभी एक अपन my यहाँ त आइले नै ना। हां नहीं, सही सही बोलो, क्या बाज रहा है? हमको मालूम नहीं है। मालूम नहीं है? नहीं था, देखो सही सही बता दो, अगर कुछ हुआ तो सोच लो लड़की के साथ तुम लोग को जिंदा नहीं छोड़ेंगे। ये काम पे गया था। किसी का बेटी है, किसी का बहन है, और तुम दहेज के लिए प्रताड़ित करता है। नहीं गलत बात है दरोगा। हाँ, तो दहेज किया। आखिर वो लड़की गई तो गई कहाँ? मायके गई है। झूठ बोल, हमारी बेटी आयल रहे। बहुत बोल रहा है तुम लोग। एफआईआर में दर्ज है जो इसका बेटी ने आया था इसका दरवाजा पर, फिर ऑफिस कर दिया गया इसको। ऑफिस तो ससुराल में नहीं होगा। नहीं आई यहाँ सर। मैं अभी खोजता हूँ किधर। जाओ इधर उधर देखो। यस सर, देखो सर, पता लगा बेटी के सर गोड़ पर लगे छी। आप शांत रहो ना, आप कानून के ऊपर छोड़ दो। बेटी के देखिए ना, चाहे आपके बेटी कहीं भी हो, कानून पे छोड़ दो, मैं हूँ ना। बेटी कहाँ गेल? एना बजै छियै से अहाँके मैनेजर मायने है। अहाँ कहते ना अहाँ यहाँ गेल ना, अंदर में भी नहीं सर। हाँ, अभी पता चल गया है सर। क्या ताजा घट्टा खूना है, वैसा ही माटी दिख रहा है, उसमें लग रहा है लहास लग रहा है गड्ढा में सर। हाँ अभी मैंने देख लिया, ताजा गड्ढा खूना है, वैसा ही माटी है अभी खा। अच्छा तुम शांत रहो, सबसे पहले तो तीनों को रस्सी लगा। जब तक वो लड़की मेरे सामने नहीं आएगी तीनों को रस्सा लगा। दोनों हाथ लाओ। देखिए हम लोग क्या किए हैं। जब तक वो लड़की अपने मुंह से बयान नहीं देगी कि मेरे सास ससुर कुछ नहीं किया है, मेरा ननद कुछ नहीं किया है, मेरा भैंसुर कुछ नहीं किया है, तब तक मैं इसको इस सबको छोड़ना नहीं। तीनों को तीनों को एक साथ रस्सा लगा गई है, रस्सा लगा तीनों को। नहीं सर, हमर बेटी वापस जमान मत लगाओ। अरे बात हो ना जल्दी। नहीं आइले हमरा सबके घर पर। हाथ लाओ। हाथ निकालो घर पर। क्या झूठ बोले छी अहाँ? कहियो ना किया है यहाँ हो झूठ नहीं बादल करू से कह जाइ छी। अहाँ सन के झूठी दुनिया में क्यों नहीं छै दुनू में। चुपिए चुपिए। सर कुछ नहीं कर लिया तो क्या बात सर जल्दी चलू ना। चल पकड़ के ले चलो। चलो जरा चलो जरा चलू सब देखियो कनी जल्दी से जाओ। यह है सर का थाना ताजा। अरे रुको रुको पहले इसको पकड़ो। भगवान सर देखियो ना उठाओ ना माटी सर। अरे रुको ना तुम हटो ना, ऐसे नहीं होने वाला है। तो तुम ऐसे क्यों कर दियो? मेरा बात सर सुनिए ना। हाँ। इस तरीका से नहीं निकलने वाला है, गड्ढा बहुत गहरा लग रहा है, कोदारी मंगाना पड़ेगा क्योंकि मुजरिम को पकड़ने के लिए ढूंढना पड़ता है हर चीज। कोदारी का व्यवस्था नहीं, इस गड्ढा को खोला खोदा जाएगा। कोदारी आई, कोदारी कहाँ है? कोदारी कहाँ है? कोदारी उदारी नहीं है, इसी तरह मतलब सब्जी उगाने के लिए किसी से मांग के लाए थे, इतना दूर खोद के दे आया। ये गड्ढा कैसे खोदा है जब कोदारी घर में नहीं है? तो दूसरे का कोदारी लाए थे। झूठ बोलता है ये लोग, झूठ बोलता है। कोदारी इसी का घर में होगा। नहीं सर, मम्मी ना सच बताओ, सच बताओ। मैंने मालूम है। बताओ। सर बताएगा कि नहीं बताएगा? बताएगा कि कहाँ कोदारी? बताओ कहाँ कोदारी? बताओ। चट्टा सब साला सब मार जाएगा लेकिन बताएगा नहीं। सारा पक्का है। सर जो तू डंडा तो बोलता है ना ना बोलता है। कोदारी कहाँ है बताना? बताएगी कि लगाओ डंडा। कोदारी कहाँ? घर में रखा है। देखिए देखिए। चलो लेकर लेके आओ। देखिए तब तक है, तब तक मट्टी को हटाओ, मट्टी को हटाओ। आखिर इसके अंदर में क्या है पता तो चलेगा। कैसा कैसा केस होता है सर पता नहीं चलता है। एक तो 302, 417, 420 में हम लोग तबाह है। एक नया नया केस हम सुनते हैं। साला ये सब है जो लोग ये सब है ना पैसा के लिए साला किसी को भी कोई फोन कर देता है। इतना टाइम लगा दिया कोदारी लाने में। गड्ढा बहुत गहीर है, हमको लग रहा है। इसको पकड़ो। घबराओ मत, घबराओ मत। सर बाप रे बाप टेंशन डालनी सब छे हमरा बेटी के। अरे बाप रे बाप, डंडा लाओ, डंडा लाओ। सारे चंडालनी हमको क्या पता, हमको क्या पता? तभी तो बोल रही थी कि हमको क्या पता। मायके गई है लड़की, मायके। अब कहाँ से आया, कहाँ से आया? आई अभी जिंदा है, इसका साथ चल रहा है। एम्बुलेंस को फोन कर, एम्बुलेंस को फोन कर, इसको उठा के ले जाओ। ये सब सुधरने वाली नहीं है, ये सब सुधरने वाला नहीं है। चल एक चट्टा को कहता था कोदारी दो, चट्टा कोदारी नहीं देता था, कोदारी नहीं देता था चट्टा। कानून को उल्लंघन समझ। अरे तो यही है सबका जान, यही चल डालनी है। इसको तो सोचना चाहिए कि जैसा अपना बेटी उसी तरह दूसरे का बेटी, अपना बेटी दूसरे का बेटी, तब जाके तुम इतना ये करती है। दिमाग नहीं काम करता है तुम लोग को। डॉक्टर के फोन करिए ना। जब भी समझती है कि कानून के हाथ कितना लंबा होता है, कानून से कोई भी बच नहीं सकता है। सर बात को मत बढ़ाइए, अपने हाथ में लेता है। तीनों को रस्सा लगा। अभी रो रही है, रुक रुक कर रो रही है। एम्बुलेंस को फोन करो, एम्बुलेंस को फोन करो। ये सब चंद रुपया के लिए साला किसी को भी कोई खून कर देगा। ये भी तो किसी की बेटी है, किसी की बहन है। तुमको तो सोचना चाहिए, तुम भी किसी की बेटी है, किसी की बहन है। कानून के हाथ में तुम ले लेती है। गलती हाँ तो सही समय पर नहीं आती तो इसको तो जिंदा गाड़ देता है खड्डा में। सर अभी बात बढ़ाने का जरूरत नहीं है। इन लोग को हम ले जा रहे थाना, आप इसको एम्बुलेंस मंगा के ले चलो। रस्सा लगा, रस्सा लगा, आओ हाथ लाओ। रो रही हो, इन दोनों को महिला पुलिस के हवाले कर देना, ठीक है? एकदम सर। बोला इतना डंडा लगाएगा, इतना डंडा पिछवाड़े पर दोनों को लगाएगा, इसको गलती नहीं होगा। चलो चलो ना बड़ा गलती का गलती हो गया, निकलो इसको रख रहा है। चलो ले चलो इसको थाना में बंद करो। चलो साला जेल में चक्की पीसेगा तो पता नहीं।